खटगर मिठगर बोली सुनावे, घर घर ज्ञानक दीप जलावे। खटगर मिठगर बोली सुनावे, घर घर ज्ञानक दीप जलावे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली। हो हो कालोली, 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 हो हो कालोली। कनिया घर में नहीं था कनिया। काका अब हुआ। बैठू ना तो कुर्सी पर। अच्छा लावा बैठिए जाइ छी। पहले चाय लेने आबै छी बना कऽ। नहीं नहीं चाय छोड़ दहो। हुनका पी लेती की? नहीं कनिया छोड़ दहो, चाय नहीं पीबे। एगो बात मान लो। कथी? चौक पर भदैया के दुकान न है? हाँ जानै छी। आ वही के बगल में जो चूड़ी वाली है। हाँ हम सब जाइ छी चूड़ी पेन। हाँ हाँ ओकरा तो भदैया लग भाग गेलै काठमांडू। काठमांडू भागि गेली है? हाँ। गे my गे my, भदैया के तो अपने बहु बेटी छलैया। आ देखो भाभी जो जमाना ओहने खराब भ रहल है। एगो बात याद करिहा, चाय वाली के दुकान बगल में न है, कोई जे बौआ बराबर बैठल रहे छो आ चाय पीत रहे छो आ गप छटैत रहे छो, से ध्यान दिहा। सोचिहा संजैया। कनी हंस के कहू, कनी कैसे के कहू, बता दिया ना हमरा। दादा ई कहता हमरा बच्चा डर से खेला मार लिया। भदैया चूड़ी वाली के लके भागि गेलैया। भदैया चूड़ी वाली के लके भागि गेलैया। अब आया भदैया चूड़ी वाली के लके भागि गेलैया। तो हमर कोन गलती थे हमरा एना मार लिया? अहाँके ई गलती जे आदमीये से अहाँके डर बैसल रहत हमे। हम ओहन गलती कहियो नहि करब दोबारा। कैला डूब के मर जाइ छै। बाबू बाबू या पंडित जी, या पंडित जी, या कुछ करे जी ना घर वाले पीट दैया। दूर बकलेल कहीं के दूसरे के बाद लगे अब पीट दैया पटना। घर वाली के डरे मर जाइ छ। देख मनुष्य के जन्म जे छै जे 7 जन्म तक पछोड़ धरे छै। तोरा बुझा जा तू जे जाके मरि जबह तऽ तोहर घरवाली छोड़ि देता, फेर अगिलका जन्म में वएह तोहर घरवाली हेतऽ फेर पीटतऽ। ताहि दुआरे एहि जन्म में मरबे तऽ फेर अगिला जन्म में वएह घरवाली हेतऽ फेर पीटतऽ। तेसर जन्म में फेर पीटता, चारिम जन्म में फेर पीटता। ताहि दुआरे तू मर नहीं जा, जतेक मारि खा के मन जा ततेक मारि खा, अही जन्म में समस्या एकदम लपेट जेता, बुझला? सात जन्म देखला। हाँ। कहलियै कथी करै छी? देखे नहीं छी, चाउर बीछै छियै। चाउर बीछै छी? हाँ। आ बीछू बीछू। कहलियै कथी करबै एकरा? खीर बनाबै। खीर बनाबै? हाँ। आइए ओते चाउर के खीर तऽ हमही खा देबै। अहाँके थोड़बा देब से हम अपना खाय ला बनबै छी। हाँ? आइए भात न केन के हो छी, खीर ई फैलती नहीं, एते चाउर के खीर हम अकेले खा जेबै। हमरो देबै? हे भगवान, तऽ दुइया कोइ छी तऽ दुनू कोइ खायब ना। सुन ना। की? कहलियै हाँ। हम एगो फिल्म बनाबै छी, हमरा फिल्म में काम करबै? फिल्म बनबै छियै? हाँ। करबै की? करबै। हाँ। कोन रोल देबै? रोल? हाँ। रोल है पोखरी में जाकर आ बीच पानी में खड़ा रह के। ए बीच पानी में ठाढ़ भ जेबै? हाँ, ओतबे है, कुछो नहीं करे के है। अच्छा तऽ एकटा बात कहू हमरा। हाँ। फिल्म के नाम कथी रखबै? फिल्म के नाम? हाँ। फिल्म के नाम गेल भैंस पानी में। गेल भैंस पानी में? हाँ। अरे मस्तूर। सुनू यानी डर लगी है। नहीं कब कब यानी सुनू नहीं कुछ करबा ना पीत लगा दी छी हमरा मन बात केला बजै छी, बुझी छी हमरा कते जल्दी पीत लग जाइया। नहीं कुछ कब चुप ना, चुप ना। कहू अब हम एगो बात कहू? कहू। होय सुन तब ना कह। हाँ सुन एगो बात कहै छी। नहीं हंसाई नहीं कथी कहू? हंसू ना। नहीं कुछ कहबै। हंसू। कहली एगो बात कहू? एगो बात? हाँ। हाँ कहू ना। हमहूँ सोचै छी एगो फिल्म बने। आँय? तऽ फिल्म में काम करबै? अहाँ फिल्म बनाबै? जा अहाँ बना सकै छियै, हम नहि बना सकै छियै। हाँ हाँ करबै करबै। कथी करे पड़तै? अहाँ के रोल रहत। हाँ। घर से पोखरी के मुहार के घाट पर जाय के। हाँ। आ घाट पर से घरे आबे के। ओतबे? हाँ, घाट पर से घरे। अरे तोरे के बस से दिल है। हाँ। कहलियै हाँ। आ फिल्म के नाम कथी रखबै? फिल्म के नाम? हाँ। धोबी के कुत्ता ने घर के ने घाट के। हाँ। देखू त एतेक समय भ गेल, अखन तक एकरा आबऽ में की भ गेलै? 8-9 बाजि रहल है, एकोटा ने झाड़ू लगेलक ने पोछा लगेलक। एतेक लेट करतै? ग्रिल कते दिन अनला भ गेल, कहिया लगतै कहिया आबऽ न। आइ जखने एलै बोनि लेबऽ लए जे एलै तऽ 5 दिन के बोनि नहि काटि लेलै तऽ फेर हमर नाम। मालिक लेट भऽ गेलै, लेट भऽ गेलै, हम कऽ दै छी। घरू के काम उतरा उतरा नीचा रख। कऽ दै छी मालिक, कऽ दै छी। ओकरा इधर। तुरंते कऽ देबै मालिक, अपने चिंता मत कर जाओ। घर के पोछा मार करके सब कऽ देबै मालिक, हम सब कऽ देबै। ए पाइप उठा कर पूरा। हाँ होते मालिक होते, सब दिन अपना लाइन करे छी मालिक, अपने चिंता मत कर जाओ। तुरंते कऽ देबै मालिक। हाँ हट जाओ मालिक, हट जाओ, हमर साइड भऽ जाओ। ए जी आ वो के निकाल दे। हाँ हाँ सफा कर। जी मालिक जी होते। मालिक की कभी कभी खैनी खा लो। है खैनी रख पर काम तोरा आदमी कहीं के खैनी खाइ छै तो हैं तोरा एहन छोट जाति के लोग सब जे घर के बिगाड़ देले है। काम करबैया भरो दिन में कनी लुरुक फुरुक कले खैनी तैनी खाइ लगैया। पहले काम पूरा सफा तकरा बाद खैनी खैनी होते मालिक। खैनी खाइ खैनी बड़ चला मत तेज कर देने मालिक। है तू काम करबे कि नहीं करबे? न करे जी हजूर। बकवास करे तरी जोर से साला अमल लाग गेल। अमल लाग गेल। काम कर तकरा बाद खैया। हाय जी हजूर सोच लो सब कर देबे की हजूर, कुछो न छोड़बै हम। सब दिन करे छी इहे रोजी रोटी के महाजन। रोजी रोटी नहीं पर ले करी के कभी घरे चलिए काम हजूर, हम लेटो सेट कह के जाए। हाथ धो। ओहिना हाथ धोआइ छै रे पापी कही के, वही हाथ तू सबरा काम करे छै रे हैं। जात के नाम पर कलंक तू हमरा लगा देबे। हाथ धो बढ़िया से, वह साफ हो। पापी कही के जैसे घिनौने रही, हाथ मुंह नहीं से नीक से धो। मालिक धो रहल छी, बढ़िया से धो। अब तब जे पोछा लगबे घर में। देख लो हाथ है अहिना के सफा होई रे हैं। मालिक नहीं माफी है, नहीं माफी। फेर लगा, फेर लगा। नहीं माफी जी मालिक, फेर लगा। सर सफाई में रहनाई जे छै जे साफ के बिसरि गेल। अही हाथे तू सोचे झाड़ू पोछा लगबै छै रे हैं। मालिक साफ सुथरा क के आयल छली, हाथ धो के आयल छली हम घरे से। घरे से तो मतलब नहीं है तोरा, हम कैला छो रखने ये सर सफाई में हमार घर पर माछी नहीं लगा के चाहिए। देखिए मालिक अब थाई गेली। हाँ ओहि हाथों वो नहीं छू, वो नहीं छू, घर का पोछा लगा। खबर खबर मैदान कली तो एतै आबि कऽ झाड़ा फिरऽ लगलै। अरे देव रे कते झाड़ा फिरै छै, एक तऽ जाति के छोट दोसर झाड़ा फिरैया केना कुथि कुथि के। आ आ रे दादा रे दादा रे, पंडियो जी तऽ यही हगै छै। आह, आब हम केना उठू? हमरा तऽ भऽ गेल। हम जे उठि जायब, एक तऽ जाति के छोट, दोसर बुद्धियो ते कहतै जे पंडीजी भऽ कऽ कतेक जल्दी झाड़ा फिर लेलकै। ताहि दुआरे जे छै जे पहिले ओकरे उठऽ दै छियै, तकरा बाद हम उठब। अरे दादा, बाप रे बा, पंडित जी से पहले जे उठ जबै तऽ पंडित जी कहतै जे नीक से हगबो न करै छै, एकरा पेट में गंदा हेबे करे। बाप रे बा, कहीं नौकरी से न हटा दे पंडित जी। इस दादा रे दादा, केना करके हम पंडित जी से पहले उठू? इस हे भगवान, की करू आप? अरे बाप रे बाप, जयंती जे पंडित जी यही है तो हम यहाँ हगबे न करती, वही चौरी में चल जाती। अरे बाप रे बाप, अब की करू हम? इस एकटा दोसर चौरी नहि देखल छलैया, यह चौरी देखल छलैया। हैं, बीचे में आबि गेल। आइ बड़का बड़का झमेला में पड़ि गेल। पहिले तऽ तोही उठ, तखन ने हमर इज्जत रहत, नहीं तो लोग कथी कहते? भरि गाँव ढिढोरा पीट देत जे पंडित जी भऽ कऽ ओतेक जल्दी झाड़ा फिर लेल। अरे बाप, इस मच्छरो कटैया, गोरो दुखाइया। ओ बाबू, की करू आब? पूरा टांग दुखा गेल। अरे उठ न, पंडित जी तऽ उठबो न करै छै। अरे बाप रे बाप, रे पंडित जी उठती तभिए न हम उठबै, वरना केना अगाड़ी उठियै? हे भगवान, अरे बाप रे बाप। रे उठ न, केना कहियो, किछु नहि फुराइया। अरे दादा दादा, आया। हे भगवान, झोकरी में कथी करू हम? गोरो दुखाइया, मच्छरो कटैया। ओह, की देख रहल है? पत्ता सब मुँह छै। रे पंडियो जे बुझाइया हमरे तकी। रे दादा, भगवान। अरे बाप रे बा, अरे पंडित जी तऽ हमरे तके छै। उठि उठि कऽ केना तकैया, जेना भगवान के दर्शन करैत होइ। लाजो नहि होइ छै। एह, की करू हम? ओ भगवान, रे गोर हाथ सब झुनझुना गेल ई झाड़ा फिरे के चक्कर में। अब पंडित जी तो हमरा से पहले आके बैसल है। एह, आइ जे नहि पहिले उठलै ने, नहि एकरा 10 दिन के बोनि काटि लेली तऽ फेर की नहि ई हमरा सताबऽ लए आयल। काका। हाँ। अपने भोरे निकल ले डोल डाल के ला, बुझाई अखन धरि ला घरे नहीं अले। देखल की अपने उनका? हाँ, वही जे बैसले हो। अखन धरि ला बैठले है? हाँ, बहुते देर से बैठल है ओहि जगह। कथी भऽ गेलै जे अखन धरि तक लोग बैठले है ओहिठाम? हम कनी देखने अबै छी, कथी भेलै नहि भेलै। देखो। हैं? ओकर मौगी कथी करबै? अरे देव रे देव। आँ? अरे बाप रे बाप, ई हम भोरे से कथी करै छियै? ए चुपू ना, चुपू ना, बाप रे बाप, पंडित जी सुनतै। तू जो कथी हम देखी बा कहै छी कि नहि? हे भगवान, इज्जत बचाव हे बजरंगबली। एहि काल में भगवानों के नाम लेनाइ पापे बुझाइ। बुझाइ नौकरी से हट बात आई। नहीं नहीं, हमको एते देर से बैठल रहते पंडित जी तऽ की भऽ गेलै? ठीक है, भने अपन घर वाला के उठा कऽ लऽ जायत जे हमर इज्जत बाँचल रहत। नुका जाइ छै। ओना पंडित जी कहतै जे ई छोड़ा तऽ नीक से हगबो न करी है। मंगनी में नौकरी से हक हटवाएब अहाँ। ए नौकरी दुआरे छी अहाँ एखन तक ले बैसल? सुनू ने, एना करू ने, नौकरी छूट जाए तऽ कथी खायब दुनू प्राणी आ कतऽ रहब ये दैया? एना करू, पंडीजी जोरे अहाँ बैठल रहू। ए? रे कथी दुनू प्राणी फुसुर फुसुर बतियाइया? जाले पंडित बानी उठती ताले अहाँ उठब नहीं से, ओकरा जीता दिया के ना है, भूखो लागि जायत, बेर एते भऽ गेलै। एना करू, हम जाइ छी अहाँ लग खेनाइ पिनाइ पठा, अहिया खाय पियब, लेकिन आइ उठऽ के नहीं पंडीजी से पहिने, से बात अहाँ सोचि लू। पंडीजी के हराबऽ के है, बुझलियै? खेनाइ पिनाइ कहै छै अरे दादा, तऽ केना ये खबै? नाक में देल जाइ छै रे बाबू। रे ओ तऽ बैसले छै, ओकर मौगी कतऽ जा रहल छै? की बात केलकै नहि केलकै, उठेबो नहि केलकै, अब ओ मौगी गेल जाइ छै। अरे दैव रे दैव, की प्लान बनेने है से नहि जाय रे बेईमान। रे प्लान बनबऽ के छौ तऽ अखन उठि ना जो, जे होतै से घर पर करिहे ना। ऐं केना कहिए सुनि लेत? मौगियो चलि गेलै। अरे वाह, हुलकी मारि रहल अइ, एम्हर दुर्गंध करैया। कोन फेरी में पड़ि गेलहुँ से नहि जानि। ऐं? अरे ओकर घरवाली तऽ खाक लऽ कऽ अबै छै, मोटा एतेटा के। आए दई रे दई रे पापी रे, ओही ठाम हगबे ओही ठाम खेबे। ओह, हमरा बुझाइया जे पहिले हमरे उठऽ पड़त। केना एहन घोर पाप देखू? ए धारा फिर एलहुँ तखनसँ तऽ एकरा हद भऽ गेल। एहन पाप हम नहि देखऽ वाला छी। रे मंगरुआ, मंगरुआ रे, तो ही जीतले हम ही हारली, उठ ना। नहीं पंडित जी, पहले हम नहीं उठब, पहले आई उठू। हाँ ले रे बेईमान ले, हम ही हार मान ली। ए? रे अहाँ ई कथी लऽ कऽ अबै छी? देखियौ, एक तो उठै के लेने छलै से पहिले कहता। यो मालिक, हम तो अहीं के डर से न रहलिए उठी। कैला? कैला कि डर लगित रहल जे हम जे उठ जाब कि यहाँ जे सोचबै जे ई छोरा साफ से झरो न फिरी छै, एकरा पेट में गंदा रहै छै, आ नौकरी के डर से यो पंडित जी। ओह, एहनो कतौ बात भेलै? हमहूँ तऽ तोहर बाट छलुआ तकै, जकरा जखन फुर्सत भेलै केलकै निकललै, कि एना जे छै जे देखते 3-3 घंटा भऽ गेल बैसला। तो पंडित जी हमरो मच्छर अब काट काट के गोर फुला देने। अहाँ कैला न उठित रहली? ए छोड़ू ओ बात। रे हम सोचै छलियै जे एक तऽ तू हमरा सामने में बैस गेल, हम सोचै छलियै जे यदि हम पहिले उठि जायब तऽ तो पूरा गाँव में ने हल्ला कऽ दे जे पंडीजी भऽ कऽ सबके साफ सुथरा करबाबै छै, अपने एतेक जल्दी झाड़ा फिर लै छै। ताहि दुआरे गाँव में हौ ढिढोरा दुआरे नहि कहै छलियौ, बुझले? हैं अहाँ खैको लऽ कऽ चलि एलियै, कहू तऽ। हम पूछै छी पंडीजी, अहाँ कथी बुझै छी जे हमसब छोट छी तऽ सर सफाई में नहीं रहै छी? उ तऽ एक बेर बिना हाथ धोने नहीं रहै है, खाय से पहले तो साबुन से हाथ धोई, अहाँके घर से जाई काम कऽ के तऽ साबुन से हाथ धोई, नहाई सब दिन। देख के बुझै छी अपने जे उ गंदा है, उ बहुत सर सफाई वाला लोक है। ई बात अहाँके दिमाग में बैठ गेलै जे हमसब बड़ गंदा छी। छोटका बड़का वाला सोच है अहाँके, भेदभाव करऽ वाला सोच है अहाँके। अहाँ मालिक छी तऽ हमरा सबके दबा के राखे चाहै छी अहाँ। आइ दिन से छुआछूत किछु नहि छै, आ तो ई खाय के कैला उठा कऽ लहक? एमे कथू नहीं पंडीजी, देखियो पंडीजी, एमे कथू नहीं, ई तऽ हम अपने के देखबे लागी लेने छलियै। की बुझाइ छै पंडीजी अपने के, हमसब एते गंदगी में खाना खा लेबै? एते गंदा लोग छी हमसब? हम तऽ कहै छी पंडीजी, अहाँ एकटा बात कहू कि अपने के शरीर में चीनी वाला खून है, हमरा सबके शरीर में नून वाला खून है, कि एके रंग खून है? सही बात। अपने तऽ हिनका भगवती के गेटो पर नहीं जाय दै है, कैला? भगवती हिनके तऽ न है, भगवान सबके भगवान होई, चाहे वो अपने के होई हमर होई, सबके लेल एक रंग होई। अपने के सोचे में ई खराबी हवे पंडित जी, जे हम सब छोट छी अपने बड़का छी, एहि बात के अपने निकालि लेल जाओ। आइ हम बुझि गेलियै, आइ 2 घंटा 3 घंटा में सबक सीख लेली। हैं नहीं तू नमहर नहीं हम नमहर, सब बराबर। आइ दिन से कोनो भेदभाव नहीं, जेहने हम तेहने तू सब। तू बढ़िया से काज राज कर, समय पर अपन तनखा ला बोनि ला। हाँ आ बड़ बढ़िया, अब कतौ नहीं ई बात सब बाजब अपने सब। हाँ अच्छा ठीक है, अपने गलती मान लेल गेलै तऽ कैला हम सब कहबै, चलू ये चलू। हाँ हाँ हाँ। खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। खटगर मिठगर बोली सुनाबे, घर घर ज्ञानक दीप जलाबे। सब दिन लागे जेना दिवाली, सब दिन लागे जेना दिवाली, लागे जेना होली, हो कालोली, हो कालोली।